एगो बात कहू तऽ चमेली, काल्हिके दिनमे अपना सबके प्यारके बारेमे जे दुनियाके पता चलि जेतै, अहाँ माय बाबूके पता चलि जेतै तऽ कथी करबै? कथी करबै? भलकी हमर मम्मीके छोड़ि देब, महज हम अहाँके नहि छोड़ब, बुझलियै ने? यौ, लव करैत रही तऽ सब लड़की एहने बजैत रहै, आ जब मुसीबतके घड़ी अबै है तऽ सब लड़की साथ छोड़िके चलि जाइ है आ लड़काके पागल बना दै है। हमरा तऽ न बनेबै ने? यौ अर्जुन, अहाँ छोड़ऽवला बात केना करै छी? एक जान दू जिस्म छी। हमर मम्मी पापा कथी, अहाँसँ नहि तऽ हमरा भगवानो नहि छीन सकै, बुझलियै ने? साँचो कहै छी ने? साँचो कहै छी। वादा करू तऽ। वादा। हमर मूड़ी पर हाथ धऽ के क्रिया खाउ। अहाँ मूड़ी पर हाथ धऽ के क्रिया खाइ छी, हम जिंदगीमे हम अहाँके साथ कहियो नहि छोड़ब। झूठे के अर्जुन माँके हम डाँटि देलियै, डाँटि देलियै से बात छोड़ा दिल पर धऽ लेलकै। अभी तक अङ्गना नहि एलै, कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि। दोसर लड़की रहितियै, दोसर लड़कीसँ प्यार मोहब्बत करितियै तऽ बियाहो करा दैतियै। ई हमर दुश्मनके बेटीसँ गेलै प्यार मोहब्बत करै लए, ओकरासँ हम केना बियाह करा देबै? नहि, हमरो बेटा कतहु ने कतहु सहिए केलकै, नीक रहतै। इहे मौका है, एनामे साँपो मरि जेतै, लाठियो नहि टूटतै। ई असली मौका है। रुक, ठीक केला अर्जुन मा, तू जे केला से। गाय खरी एतऽ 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 या कतऽ गेल छलै रे? पढ़े ला माय गे। पढ़ऽ गेल छलै? हाँ। अच्छा, किताब कभी कहाँ कहो किताब जो माय के पढ़े नहीं गेल साथी जत ओकरे ला छोड़ देले, आ कहलिए एनी से जेबै ना त ल लेबै, पढ़े जेबै त। माने अपना कोइख से तोरा जन्मैने छियौ तऽ तू भऽ गेले बुधियार आ हम भऽ गेली बेवकूफ। झूठ बजै छौ? बोल, तू गेल छले कतऽ? सच सच बता जल्दी। माय हम साचे कहै छी, साथी जे गेल छल सर ने देन छल होमवर्क बनबै के लागी, ओइ के हिसाब कर गेल छलियै। अच्छा, हिसाब कर गेल छलै? हिसाब बनो, आब हमर हिसाब तू दे कि वह गंज पिया भंग पिया दुनिया में छौड़ा के अकाल पड़ गेल है कि ओकरा जरे गेले के तू मोहब्बत आ प्रेम कर गए? ओए दोचिया ही ककरा जोरे गए? गए उ हमार दुश्मन के बेटा अर्जुन मा संगे तू प्रेम करे छे कि नहीं से पहिने तू कह। माय हम प्रेम नहीं कर छी, हम झूठ फूस बात के कहलु तोरा गए? अच्छा, झूठे बात रहो, कोनो बात नहीं। हमरा मुड़ी पर हाथ दऽ कऽ क्रिया खो कि ई बात झूठ है, तू प्रेम नहीं करै छी अर्जुन संग। हाँ करै छी, कथी भेला हम प्यार करै छी अर्जुन से। धोछियाही तोरा उहे गाछ पिया मिलल रहौ आइ गई? हमरा दुश्मन दुश्मनी चले है ओकरा जरे, खानदानी दुश्मनी है, आ ओकरा बेटा जरे तू प्रेम करबे, प्रेम करबे, प्रेम करबे के धोछियाही? आँय बोल। तोरा ये बात क्या कहलको तोरा? कोई कहलकै, कोई कहलकै तैसे की? सुन, एगो बात तू कान के पर्दा निकालि के तू ध्यान में राखि ले कि आइ के दिन अगर ओकरा से भेट ले बतियाइ ले तऽ तोरा सीधे एहि घर में काटि कऽ गाड़ि देबो, कोई जानबे नहीं करतौ। हैं से समझ लिया कि हाँ हमर माता आय। तोरा पर कते विश्वास कयने छली कि पढ़ायब लिखायब, धूमधाम से बियाह करब बेटी के, लेकिन तू विश्वास तोड़ देलक गे चमेली। पढ़ाई लिखाई बंद आ सीधे घर में ढोकायल रह। जो घर में, घर में बंद कऽ के रखबो अब तोरा घर में। जो ना घर में धोचिया ही। एकरा एना नहीं, एकरा बात करऽ पड़तै। ऐ बिजली के कहबै कि अपना गछ पिया के सैत के रख, नहीं तऽ सीधे कटा मरा देबै। हाँ, एकरा एकरा बढ़िया से बताबऽ पड़तै। सौ दिन बार या तर तर करैत। अर्जुन छी रे अर्जुन। माय गे माय, आब तऽ हमरा चिंता हुअ लगलै। जर जमान बेटा है, पीत खीस में कुछो कह नहीं ले, कतऽ चलि गेलै छोरा। अर्जुन रे, रे अर्जुन, अर्जुन रे अर्जुन। देखै छी छोरा पिता के आबि कऽ एते सुनसान चोरीमे आबि कऽ बैसल है असगरे। अरे बेटा, हम तोरा बात कहनी कहि देली ताहि बातके दुख लागि गेलौ? केना नहि दुख लगतै, हम ओकरासँ प्यार करै छी तऽ हमरा तकलीफ नहि होतै ओकरा बारेमे कुछो कहबही तऽ। हम बुझि गेलियै, ओकरा बारेमे तोरा कहलियौ तऽ तकलीफ लागि गेलौ। एगो बात कह तऽ, ओ छौड़ी तोरासँ प्रेम करै हौ कि तूहे ओकरासँ प्रेम करै छी? हाँ गे माय, ओहो हमरासँ प्यार करी है, दू गो जान एगो जिस्म छै। एगो बात कह तऽ, ओ अपने दुख रहै है आ हमरा सुख कऽ दै है। कपड़ा लत्ता ओ अपने नहि पेन्ह कऽ हमरा सब दिन रंग बिरंगी कपड़ा सब कीन दै है, तऽ हम केना ओकरा धोखा दी से कह तऽ। अच्छा ठीक है बेटा, हम तोहर मनके बात बुझि गेलियौ। तोरा मन करे हो छोरी से बियाह करे के, से कह खोलि कऽ। हाँ माय, हमरा करी मन बियाह करे के। अच्छा ठीक है, तोहर मन करे हो शादी करे का तऽ हमहूँ तैयार छियौ, लेकिन हमर एगो शर्त छौ। शर्त? आब एहिमे कोन शर्त है माय गे? शर्त हमर ई हौ कि गाम वाली ओकर मतारी हमरा गोर पर गिर कऽ गिड़गिड़ा कऽ माफी मांगतौ आ कहतौ जे हमरा बेटीके अपना बेटासँ बियाह कऽ दे, तब हम राजी रहबो। देखी बाजि देली ने फेर सन के बात। आइ गे माय, उ तोरा गोर लागि के केना के माफी मांगतौ से कहता? केना के गोर लागि के माफी मांगै छै? जेना के मांगतै, लेकिन मांगऽ पड़तै। अच्छा हो, मुँह से माफी मंगवा देबो, भेलो? मुँह से नहि, हमरा गोर पकड़ि कऽ गोर लागि कऽ कहतै अहाँ अपना बेटासँ हमरा बेटीके बियाह करबा दियौ, तब हम जाकऽ राजी होबो, तब बियाह करबा देबो, न तऽ नहि। तऽ फेर बादमे बदलबी तऽ नहि? हमर जुआन नहि पत्थर के लकीर छै, एक बेर दऽ देलियौ तऽ दऽ देलियौ। हाँ तऽ ठीक ले, हम ओहू ला राजी छी, हम मना लेबै। अच्छा ठीक है, चल एहिजे से चल, सुनसान में आबि कऽ बैसल छी भूखे प्यासे। कतऽ जाउ? भूख लागल हो कि नहि हो? चल ना। चमेली, चमेली, चमेली गई, चल ना ट्यूशन पढ़। गई नहीं सुनै छी हे? चंपा। हाँ गेलै, चल ना ट्यूशन पढ़। गे माय तऽ नहीं जाय दे पढ़े के लागी। तोर मम्मी अखन तक कतऽ गेल हँ? बाहर गए। तऽ बाहर गेल तो तोर मम्मी ताले ताले तू ट्यूशन फिर के अभी चलि आयल। हाँ बात तऽ सही कहै छी, चल। अच्छा जल्दी पे। ए कत्ता कत्ता बाहर ढेग रखले के? माय ट्यूशन पढ़े के लागी जाइ छी, चंपा आयल है। आइ गे बड़ पढ़ुआ बनै छै, पढ़ुआ बनै छै तऽ जो नहि अकेले पढ़। आइ दिन के बाद जे हमरा बेटी के बोलबा अइले तऽ जेनी से कऽ धरे बुझो। आइ गई ट्यूशन, ट्यूशन पढ़ जाय तऽ क्लास जाय दै छी, क्लास घर में रखने ओकरा बंद कऽ कऽ। ओ हमर मैटर है कि कैला घर में बंद कयने छी कैला नहीं, कि तू ऐसा कोन मतलब तोरा के? हैं एक रति के जंत हमरा लगने अबै छै, हिसाब कर। हैं गे माय पढ़ जाय दे ना, सही बात कहू चंपा, पढ़ के चलि जेबो, कतौ नहि जेबो हम। तू चुप, एकदम चुप। एकरा जरा साँठ घाट कह कह तू बिगड़ गेले। कहाँ चले पहले एहन गे? हैं कतौ नहीं जाना होतो से कहि दै छियौ। गे गाम वाली काकी जेने से कऽ राखि दो, मुँह में ताला लगा के रहि जो। तोर बेटी के हमे छी बिगाड़ने कि तोर बेटी पहले से बिगड़ल हो के? देखी देखी तोरा वजह से, तोरा वजह से एक रति के जंत के हमरा ल जबान चढ़ऽ लगलै। गै छौड़ी जो पढ़ लिख के कलेक्टर बनि जइहे, हमरा बेटी के दोबारा घरे नहीं अइहे बोलबला। जो ऐसा जो ऐसा उहाँ करैया मुँह ऐठैहा गै। आ तोरा आइ गे, तू दूध पिया छी, दूध पिया छी कि तोरा लऽ जाइ छलौ बहला फुसला कऽ कि तू जाइ छली ओकरा जरे तब ने लगेलौ? आइ गे तोरा कथी सिखेने छियौ, कथी सिखेने छी से हमरा कह एखन। तो कह। माय पढ़े के लागे जाइ छली, तोरा नहीं दोसर काम करे के लागे जाइ छलियो। तोरा तोरा हम पर ही कहने छलियै नहीं जाय लागी, पर ही कहने छलियै नहीं जाय लागी। याही हैं? बुझै छी। जो घर में, घर में जो। 20 बेर समझा दै छी आ तब देहा छौरी सब जरे, छौरी सब जरे टंडेली करऽ लागी। हम नहि बुझै छियै कि ओहि अर्जुन।